क्रिएटिव वाला हम कहै हमरा बाबूजी वाला सबटा आबि गेलै आ माँ वाला तऽ ओ खिस्सा जे हम कहबो ने जे कोन बसवाड़ी वाला बसवाड़ी वाला वाला हँसत तऽ हँसत सबका पेट फूलैत रहै हँ बाबूजी 12 बजे रातिमे कि 1 बजे बजे गेल रहथिन। हँ बाबूजी कहियो तऽ की भेल रहै लैट्रिन के पाछा मे बनेली तऽ बसवाड़ी वाला जे गलती कऽ देलक छोड़े लए नहि, आ की भेलै से बाबूजी नीकसँ कहथिन। बाबूजी की भेल? से कनि कहियौ तऽ। हम जे मकान बनेलियै ने लेट्रिन विभाग बनेलियै सबके मोबाइलो छै। धिया पुता बहुत रास छलै। हँ। ओ दूटा लेट्रिन छलै तऽ कहलियै की भेल दूटा भाग बना दे। हँ। मिस्त्री तऽ देहाती मिस्त्री देहाती लोक हँ, ते ढङ्गर। ओकरा जे कहलियै तऽ ओ बनबऽ लगलै। साँझमे हम कतहु चलि गेलहुँ, ओकरा कहलियै तू सीट बैसा दे। अपने ठाढ़ रहियै तखने ओ काज कऽ कहै ने बसवाड़ी वाला मालिक की करबै तऽ की कहले मिस्त्री जानै छलै जा कहै छै ई जा कहै छै कहलियै कोनो छै। ओकरा कहलियै तू सीट पैसा हम अबै छी। ओ की केलकै तो सीट बैसलकै ट्रकमे देबै नहि गेल। तब ओ नवका जे होइ छै टेढ़का वाला। बुझलियै ने। आ ओ सीट जमा देलक। सीट जमा देलकै। प्लास्टर कऽ देलकै। घरोके प्लास्टर भऽ गेलै। सबटा से सेट। कते बरख भेल हेतै 15-20 साल? 85 मे भेलै। 85 ओ लैट्रिन भेलै आ ई भेल हैत 90 95 कहिया एम्हर कहिया? नहि 15 साल पहिले। ई तऽ भेलैए 9-10 मे। 85 मे ओ भेलै। हँ। 8-9 मे ई भेलै। हँ हँ हँ। ओ जब बैसलकै तऽ हम एलहुँ ने गाम परसँ ने खेलहुँ सुतलहुँ जहन 12 राति भऽ गेलै तहन मोन पड़ल बैसो खाना बनेलक। नहि बनलक टेढ़का देलक कि नहि देलक? ओतऽ जे गेलहुँ तऽ ओ ट्रेन जकाँ बना देलकै। आ ओ अहाँके सामान राखल। बदलखिन नहि किछो। तहन हम बजलहुँ ने कि की लेलहुँ बिना तऽ माँ की करे? ठीक तैयो पकड़िए तैयो चलि ओकरा जेब जेतै। हम गेलहुँ ओहिमे खट्टी पैसा लेलियै उठि उखाड़ि देलक। सीटके उखाड़ि देलियै। कहलियै एगो खराब कऽ देलक ओ नहि काल्हि खराब तहन फेर ठाढ़ रहल तहन की फेरसँ ठाढ़ भऽ कऽ ओकरा करबेलहुँ। बसवाड़ी करबेलहुँ। बसवाड़ी वाला के एक इंची टेप तऽ आब जे ई मकान सब बनबै छै से बड़का बड़का मिस्त्री इंजीनियर हँ पर सबटा रहै छै हम होइ छै। सब तऽ ओहिना बना दियै की छै। आ ओहिनामे सब किछु सेटिंग। आ बाबूजी का सब साल किछु ने किछु करे के अपन रहै ने जे एखन ई कऽ दही एखन ओ कऽ दही तऽ उएह भऽ जाइ छै। अपना सबमे आबि गेल छै गुण गुण आबि गेल छै कनि कनि कऽ जे कऽ दै छथिन। तऽ एक हम जे कतहु बैसबै ने तऽ हमरा सब कहतै ये कनि अहाँके बाबूजी की केलक तऽ कहियौ तऽ बड्ड हँसी लगै छै। देवघरमे नहि चर्चा भेल रहै? हँ रास्तामे नहि अपना सबके भेलै तऽ कहलखिन आब बुझलहुँ जे अहाँके इंजीनियरिंग माथा कतऽसँ यऽ। कहलियै बुझि गेलियै ने जे कतऽसँ छै।